बाप रे बाप। अरे पहले सुमरौ मात पिता के, पहले सुमरौ मात पिता के, जिनका कोखी लिया हो अवतार। अरे पहले सुमरौ मात पिता के, आ जिनका कोखी लिया हो अवतार। अरे नाम लगई है माहिलना, आ जिनकर घर पर आई आ राजा उड़ियल हो कहला के नहीं हो जाने जोर जो माहिल का। तीरथ में नामी लगे प्रयाग, जल में नामी लगे है गंगा ने, देवी में नामी दुर्गा माय, छतरी में नामी माहिल सरदार। एक किला में जब तक माहिल चुगली नहीं लड़बई है तब तक माहिल के पान पेट का गुर्र गुर्र करई है। अब महिया से उलियल राज से हम मोहबा चले छौ, आ मोहबा से भगना से पुतौ से पोता से भेंट करके की कहै छै काशी प्रयाग जाए, आ हुआ से फिर गंगा लहा के अपना अपना स्थान पर जाए। चला जाए नगाड़ा, चलो मोहबा के। हाँ हाँ, यह लगै छै राज मोहबा छियै। बाप रे बाप, हमर जहिया से बहनोई मरि गेल बिरजा सिंह, ओहिया से हमर दुनू भगिना बहुत प्रोग्रेस में छै। बाप रे बाप, सब देखै छियै दरवज्जा पर मरकरी जल रहलै, लेकिन दरवज्जा उदास छै। अरे कोई दरबार नहीं छै रे। के छियै हो? ए के छिके हो ने कहीं। अरे हम हमें मामा माई छियै रे। बाबा के my छहो? अरे सुझै वाला नहीं सुझै छौ। तो अपने न कल हो जे हम बौआ के my छी। कहलियै हमें माहिल सरदार छियै रे। ओ, माहिल सरदार। हाँ हाँ हाँ। कहाँ से अयलो हन? ए लेकिन राज उड़ियल से अयलो हन। कहाँ कलो गैर उड़ियल से? अरे नीक भाई चाहिए हमें बूढ़ वृद्धा अपने छियै तो कहै छै गैर उड़ियल होइ छै रे। अपने न बोलै छो जे वहीं से लिए। गाड उड़ियल, गाड उड़ियल, गाड उड़ियल से। हाँ हाँ। लगै छै ई बुढ़बा फेर झगड़ा झाटी फंसैते। ओर स्वभाव आब नहीं छो। आब देखै छै बूढ़ वृद्धा भेल, नजर मोट भेल, अंतिम में भी समय है। कहलो जाइ छौ भगिनार से पुतहूर से भेंट कर लेब, आ जाइ छी हमें अंतिम गंगा स्नान कर लेब, आ तकर बाद हमरा जुड़ियल चलि जाय। आइ तोरी सब महल में छथनी का आइए जाय वाला छथनी के रे? हमर मलिकन। कहाँ जेतो तोहर मलिकन? आइ तोरी मलिकन अब हम से केना कहि दियौ तोरा? हे ननू, तनी हमरा पुतहू से हमरा भेंट कराय दे ने रे। मोटरसाइकिल चलबहो? मोटरसाइकिल हो दरबार से सिंह दरबार जाय पड़ते रे। तनी दूर बचल छै, मोटरसाइकिल चलबहो तो तब ले जेबो। हाँ रे ननू, हमरा नजर मोट भेल अइते अइते हैरान भए गेलौ, कोनो गाड़ी घोड़ा कर दे वएह सब चलि जायब। चल जब स्कूटर हम तैयार करबै ने चालू तो पटसना चढ़ि जइहो। हाँ हाँ ठीक कने, ठीक कने। चालू नहीं करबै ता मामा जी नहीं चढ़बो। नहीं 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 रे। एना आबह, पिछला गेट पर आबो। एना बार हो। इने रे। ये ने पीछा कहै छौ, बगल में रहो। इने हाँ एलियो। जब चालू करबै ने हाँ हाँ तब चलि जेबो। छै मोटगर गड़ी जेतै भाई नहीं जीते। ई तनी सम्हारने रहियो। हाँ से ठीक छै ननू। कि आय में हमरा गैर देते। तो गाड़ी छो ऊंच हो। और नुनू तो पल्सर गाड़ी छियै, ओहिमे सीट कमजोर रहै छै। 5 साल के छो। हाँ हाँ पार्सल। हाँ पार्सल। रुको। अरे अरे, इने की ले छै रे? बोतल। अरे तोरा तेल टंकी छौ पीछा, तो हमरा इने देखै छै। ओ तेल देखे रहिए हो महाराज, तेहने तोरा मन में स्वभाव खराब छौ। तो हमरा इने तेल देखे तो अपना गरीब तेल देखी नी रे। कालिया टंकी में नहीं छे मामा, कहीं बोतल आर में रखने होते। अच्छा अब चालू करबै तब चढ़ियो। हाँ हाँ। तक गरीब बिना ब्रेक के छी। नहीं, हम तुरंत फाइन जेबौ। रे बुढ़बा, हमरा फिकिर से गाड़ि खिखिर के जाय। अरे की भेलौ रे? रे बुढ़बा, तोरा कहलियौ बुढ़बा जे सीट पकड़ल की हमरा पर चढ़ैले। देखलियौ तो उड़बे लगलियै, हम झट सिना चढ़ि गेलियै। ई एना मे मारि देते। हमरा मन में शक भए गेल की होत नहीं होत। पूर्वक पहिने सीट तनिए उछौ तब ना पदाम पकड़ि लेलियौ। सीट छूटि गेल। तब तब लपट के धरि लेलियौ। जब हम चालू करबै ने तब तू ई भेल हो। हाँ हाँ। चल, आब ओना नहीं करियो, सीट पकड़ने रहो सीट। ठीक है। आइ भर के ही बुढ़बा कन्या छूटि गेली मामा। हाँ। ओइ जे धली जरकिन में गिरा हमरा पूर्वक तहिना। हट। या नाम गाड़ियो आब खराब है। जानले छै जरकिन छै धली, तो हमरा जरकिन में गिरा पूर्वक तहिना में भट सिना गिर गेलौं। गिर गेल। तोरा नहीं बुझल आबै छौ, करकराइ के धैने रही। हला धरो धरो। चल, धरि लेलियौ। अंत पैदले चलबे। हाँ चल, पैदले। चल चल। तोरा सुझै नहि छौ पूर्वक। तोरा लखा नहीं देलको। हमरा तऽ एनाही नहि सुझै छै रे। जब हम चलै छी आगाँ तऽ तू हमरा ढाई के। तखन आँखि बुनाइ गेल हमरा। चल चल। चल चल। हे जा, एजगे तातू पादो अथी बैठो। अरे बहुदा कैसे बोलै छही रे? कालिया, एजगे ता बैठो। ओ कहिए गेटे पर।